लिट्टी में खुश रहू अहाँ। लिट्टी में अभी 2 साल के हमरा बियाह के भऽ गेलै। कहियो अहाँके ब्लाउज कपड़ा कीन के आनि देने छियै? अहाँके ओते जे अहाँके नैहरा से मिलल है, तऽ की करबै अहाँ ओते लऽ कऽ? हमरा एगो साड़ी चलल है, से साड़ी हमरा कीन दिअ, जन्मा हो चाहिए। अरे डेली चले है, नया नया रोज डिजाइन निकले, तऽ अहाँके सब कुछ किनते जाओ। कहिया कीन देले अभी, कहू तऽ? मैं लिट्टी समोसा के लगे पेट नहीं भरे, एगो साड़ी बड़ नीक चलल है अभी, से साड़ी हमरा कीन दिअ, 500 ना में ना दे। ना, हम नहीं यहाँ साड़ी तारीख नहीं जाके बहुत है, बक्सा में जा खत्म भले नहीं खाइ जात ना या कीन जा। देखे तो हमर कते पुराना जैकेट हुए जे। अहाँ तऽ छौड़ा छियै अर्जुन, अहाँ तऽ पुरानका पहिन सकै छियै, लेकिन हम लेडीज छियै। कोन किताब में लिखल है? लड़का एकटा कपड़ा साल भरि पहिरबै आ लेडीज नहि पहिरे एकटा साड़ी साल साल भरि। तब लोग कहै ने अहाँ हमरा लग तऽ पाइ नहि है। आरो जुगनू के बात लऽ लू, नहि लऽ कऽ उड़ जेबै सीधे। फिर अहाँ जुगनू के बात के लिए है? ए ए, तब लोग कहे कि ने घर वाले ला पाइए ने उपाइए ने। अरे हमर जुगनू कता है? हम क्या करी, कता है? ओ my darling जुगनू की तरह तुम, मैं अभी जा रहा हूँ। कहै छै कि ने घर वाली से प्यार है ना दोसर से प्यार, कि जुगनू फुगनू से बड प्यार करे। जा पढ़ी बात हमरा लग, तब तोरा देखबै छी ओकर। जुगनू के जुगनू, आ बाप रे, हैया देखी कत कत ने तोरा हम तकलियो। ले आ गई, कत जाइ छै आय? तोरा बिना हमरा तऽ नींद नहीं आबैत रहे आय। जब तोरा राति में दे देखे जो तऽ हमरा आँखि में नींद नहीं आबै, जब देख ले छौ तब भरि मन सुतै छै आय। जय गुरु। हाँ, ए साला तू फेर ला तू एहि लऽ कऽ लता सता के गए। तोरा ला हम अब ठंडी है, तोरा ला स्वेटर लेबो आ साँझ में तोरा ला देखी रंग बिरंग के तोरा चॉप सिंघाड़ा कचरी जे तू खा सक। तोरा सिवा हमरा के है? जते हम घर वाली से नहीं प्रेम करै छियै, तब तोरा से प्रेम करै छियै। बकरी बेचै जाओ, छागर पाठी अरिया लरिया भरिया सब जेहन मन तेहन खस्सी छागर बेचै जाओ। ए खस्सी ले जाओ, खस्सी खस्सी ले जाओ, खस्सी बेचे जाओ। ए ककरा खस्सी सब रखे चाहो? अरिया खस्सी छो? हाँ, हम लै छियै। आओ, खस्सी बेचे जाए वाला सब हो, आओ। छोरे सब है। चाचा भैया, ए खस्सी बेचे जाइए हो, खस्सी हो। ए चाचा हो, खस्सी बेचे जाहो, छागर पाठी खस्सी बकरी बेचे जा, अरिया ढरिया भरिया घरिया जेहन हो तेहन। लेटो भऽ रहल यऽ, आब बुझाइए ओहि टोल जाय पड़तै। आब ओहि टोलमे देखै छियै धिया पुता सब तऽ बड़ा खेलै छै एहिठमा। बौआ रे, खस्सी बकरी किनबाक छै हमरा, बुझलियै? एहि टोलमे छै आदमी सब? यहाँ टोल बस स्टैंड वाला टोल छियै? अच्छा अच्छा। आ तोरा सब तऽ नहि बेचै छी? धिया पुता की बेचबै? हम देखै छियै टोल मोहल्लामे। छी तुहे तऽ हमर जान छी, परान छी। कह तऽ कते मत छी कि बाप रे, एगो जे बकरी के तू जे ए बाप रे, छओ छओ गो बच्चा भए गेलै। ए मरा आरो तोरी में कह तऽ। अच्छा ठीक छै, तोरा शैम्पू लगा देबो, नीक रहबी। रुक, बुझाइया देखते किनसैत पटि गेलै तऽ ठीके छै। पूछि लै छियै। भाई साहब हो, ओ भाई साहब, ओ भाई साहब, ओ भाई साहब यौ। कान में जेना बुझाय कुकुर मुइ देले, जेना सुनै है बही रे। यौ भाई साहब, हे यौ। आरो तोरी में ई प्रेम में प्यार में डूबि गेल छै बुझाइयो। ओ भाई साहब, हे, हे, अपने छियै? की बात? ओ भाई साहब, हे भाई साहब। हाँ, की बात, की बात? 4000 रुपया लऽ यौ लिअ। साहब। हाँ, हाँ, सुनू ने, 4000 रुपया लऽ लिअ। आ ई छागर है ने, से हमरा बड़ पसंद है, से दऽ दिअ। तोरा ई छागर पसंद छौ? हाँ। छागर के खूबी मालूम छौ? नहि। ई 200 बकरी में के गो आशिक छै हमर छागर। आ सब बकरी के बोली न जाइ छै उहे, हमर छागर एकेटा लौता छागर छै, हम बेच केना देबै रौ? है तऽ हम तोरा से लगे दोसर से बेच देबै ने 5000 हम में। किया बेच देबो? जो भाग, दिन खराब करेला चलेला, जो। ये जतरे खराब हो गेल, कोन आदमी से पाला पड़ि गेल हमरा? हे भगवान, एहने एहने आदमी। बक जा दे एतऽ से। दोसर ठाम जेबै पढ़ै। केहन आदमी सबसे लफड़ा पड़ि गेल, मने काम धंधा छै। हाय बकरी छकरी बेचे जा जाहो, छागर बेचू, खस्सी बेचू, पठरू बेचू, अरिया बेचू, भरिया बेचू, आर फूलल बेचू, सचकल बेचू। हँ। बकरी लेबा? हँ, छै छै। हाँ हाँ, आउ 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 आउ। खस्सी बकरी बेच? हाँ हाँ हाँ। ए छै का, ई वाला देखै छ उजरी करके? अच्छा। हाँ, उएह छै। ई? हाँ। अच्छा। एकरा हम बेच लै छियै, कैला ई हमर सौतीन से ज्यादे हमरा ओ कष्ट दे। हमर घर वाला छै ने, ई सौतीन जे सौतीन हमर काल कंठ है। इएह हमर सौतीन हमरा घर वाला से हमरा अलग करबै। एकरा एना होइ छै, हमरा हटाइए दै छियै। कहै इएह खसी छै हमरा बेचै के, बुझलियै? इएह खसी यऽ? हाँ। अच्छा, हमरा बुझाइए एकर दाम एम लगे हमरा 3000 दऽ दै छियै। मारे कोन ई बात नहीं के नहीं कोन कोन ई बात। कथी ले मारै छियै हमरा? सुंदर लड़की देखे नहीं छियै, फट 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 आँखि मारे। हम आँखि नहि मारे हियै। तू बकरी ले आयल छी कि छौरी सबके तू पटबै ले आयल छी? हम ककरो पटबै लए नहि आयल छियै, हम अपन रोजगार बिजनेस में छी। देखी, फेर आँखि मार के देखी। नहि नहि, हम आँखि नहि मारै छी अहाँके। हाँ, हम आँखि नहि मारे ही हमरा। कथी हमरा घर वाला नहीं है? तोरा से सुंदर हमरा घर वाला है। हे भगवान, हमर बात तऽ बुझबै तब ने। हाँ। तोहर बात बुझो, ई हमरा कोई कतौ नहीं। तू देखै छी तऽ मन छै कि मऊ के हम पटा लू ने। हमर बात बुझबै आ सुनबै कथी बात सुनबै? खाली अहीं बजै छियै तऽ हम की बाजू ककरो ना। बुझबै? ई सुंदर लड़की देख रहे छै, आँखि अनाना मारे छै तऽ चप्पल से मुंह लाल से कऽ बात देबौ। नहि है, अहाँ हमर बात बुझबै तब ने। कथी बात? कथी बात हो? हमरा हाँ। छठियारे घर में केना ने केना भऽ गेल छै से जहाँ हम जते नम्बर हटि गेलियै, सब कहै छै सबके कए जगह मारि खा गेलियै। एक जगह तरकारी दोकान पर कहलियै 2 किलो आलू दिअ, आधा किलो कोबी दिअ, आ से चप्पल निकालि के मार लगल, पूरा इहो फोड़ि देलक। तऽ ओकरा बुझेलै जे आदत छै हमरा, ई आदत भऽ बचपनक गेलै। आदत यऽ? हँ। बाप रे, देख केना मारि देली अहाँके। भौजी, हाँ? हमरा दिअ ने। कथी तू अहाँके? ओ, दिअ तब ने। मुँह में गलते बात लबै। खसी दिया आँय? कहै छी। तऽ खसी अरे नहि ने। जे खसी देखलियै ने, हाँ, हाँ। से भौजी बड़ी मस्त खसी है। खसिया दिया कहै छ कि ने? हाँ हाँ, अरे हम वेहने आदमी छी भाई, बिजनेस व्यापार वाला छी, 2 रुपया कमाइ ले आयल छी। हाँ। तऽ दिअ ने हमरा। तोरा बाते से कनि हमरा लगै चलू तऽ देखा दिअ तऽ। बड़ा छिनार मुनसा लगै छै। चल, देखा दै छियै। आइ बुझाइया चलू ने। माल पेट गेलै आ दुनू लेबै आ उड़ि जेबै। आ, आ, अभी छुआ नहीं। बाप रे बाप, अभी छुए के नहीं छै, दाम लगतै तब ने। अरे छुबला से कुछो नहीं छै, लोग सब नहि। आइ काल्हि के भरम छियै। छुए है ने तऽ बार बार हमर खसी लटि जायत। नहि लगतै। छुआ ने, अपना दाम बतबा ने, कते दाम देबो? एहि खसी के हाँ। हम 2000 रुपया दऽ देब। भगला दोगला, 2000 में अपना जुतियो ने हम बेचे वाला छियै आ 2000 हम तोरा अच्छा, लगै एगो छौ। बात कहू? हाँ। एहि खसी के अहाँ अहाँ कते कहै छियै? हम? हाँ? हम 4000 कहै छियै। 4000? हाँ। एकेटा है ने? एकेटा नहि तऽ दूटा है। अच्छा। एकेटा छै। 4000 रुपया कहै छै, कनि कम कऽ दियौ ने, किछु मिछ कम करू। नहि, हम कम नहि। 4000 दाम में लैके आलू तऽ नहि तऽ जाउ। 500 टका कम कऽ दियौ। नहि। ओहिमे एकटा रुपया नहि कम करब हम। अभी अच्छा। हम बेचतियै, हमर घर वाला के वजह से बेच लै छै। कोन बा हमरा नहि चाहे है। राति दिन राति में कभी सुते लाओ ना तऽ हमर जुगनू कतऽ है, जुगनू कतऽ है? आ जुगनू के हटाइए दै छियै। ले, कोन बा लेबै 4000 में? देबै अहाँ? देखी तऽ फेर बोले देबै अहाँ। है तू एना केना करै छ? वएह तऽ कहै छी जे एना कह ना, खस्सी देबै तऽ देबै नहि अहाँ? ई बात कहै तऽ चप्पल लगा मारि खेबै कतौ। नहि, नहि। सुनू। आँ? अहाँ हमरा से हाँ। 3500 टका लऽ लिअ। एको रुपया नहीं फेंक, कम देबा नहीं बेसी लेबा। 4000 दाम है, 4000 में लैके है तऽ लऽ, नहीं तऽ चलि जा, दोसर कस्टमर हम देखबै। चलू, ठीक छै। हाँ। लऽ। ठीक है, 4000 में। हाँ, लऽ। आ, आ। आइ तऽ बुझाइ माल पानी हेतै, ककरा के पाइ कमेबै एकर दोबर। हमरे नाम छी ठक छी। अगे my गे my, बुझाइ भौजी खस्सी बेच देलकै हन। जाइए हम भैया के कहै लए। नहि नहि आउ, नहि नहि आउ। ए, ई लिअ। इएह पाइ लए तऽ हम 4000 अछि। हाँ, 4000 से मालूम छै हमरा। हँ, 4000 रुपया छै, राखि लिअ। हाँ, बार बार आँखि मारि के तू कहै छै कि आब झूठो आब अहाँके कहलहुँ जे आदत भऽ गेल से तऽ अहाँ नहि बुझलियै आदत छ कि एना मारै छै हमरा देख के मारै छ कि आदत नहि, छै नहि। क्या नहि गेलियै नहि नहि हमरा आदते छै केकरो से पूछि लेबै सब कहि देत केना के बान्हि देने छियै हमे बाप रे खसी बड़ सुंदर है तऽ खसी सुंदर नहि रहता अरे अहाँके चूड़ियो जिंदाबाद अहाँके हे टुकलियो जिंदाबाद हमर बात सुन ले आँय? चश्मा करिक बा लगा लेना कोनो मगु छोड़ के जे आँखि मारबह तऽ आँखि के फोड़ि देतह नहि नहि एहने काम करबै ककरो ने मारबै आँखि तऽ चलै छी हाँ, जाओ ठीक छै घटल हमर जान के दुश्मन चलि गेलै ने नीक भेलै आब हमर घरवाला देखै छै कोन जुगनू से प्यार करतै आ जुगनू गेलै आब रहलियै हम आब देखै छियै ओकरा हम रस्सी लऽ लै छी ओ, खसी बकरी बेचे जाओ खसी बकरी आओ खसी बकरी बेचे जाओ आओ थप खुद आबि गेलो आइए जे है ने ओतऽ हमरा अथी और कियारी और बना दे प्याज रोपि देबै एकदम खाय लए भऽ जेतै औ भैया की भेलै रौ भौजी खस्सी जे रखने छलै ने अपन जुगनू हाँ से बेच देलक रे भाई जो चल कहीं देखियो सच्ची में तू कहै छी सच्ची में झूठा नहीं बज नहीं छी नहीं अपन कसम हट चल गए बाप गए बाप है जे हमर जुगनू चले गए कतऽ गेलै गे जुगनू हमर आय गे भाव गे बाव गे आइ मौगी के हम छठी रात के दूध के याद बोकरा देबै गे हमर जुगनू के बेचने के के ओकर हिम्मत केते भेलै हिम्मत छोड़बै नहि आइ हम गे चुनमुनवा रे चुनमुनवा चल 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 दूटा और पार्टनर खोजै छियै तोहर चल ना घर में भेटिए टा जेतै हे बेचे जा हो बकरी खसी सब हो बधिया काल बिना बधिया काल बेचो बेचो आइ गैस तऽ खतम भऽ गेल छै गैसो भरा के आनि लेबै आइ जा जरना पर मुर्गा मसलौलियै 1 किलो आ बस तरकारी आ भात गए मौगी गए तो हमर जुगनू के केना बेच लेली तू है तऽ कोन जुगनू के हम बता हमरा जल्दी नहीं तो हम तो मार देबो जान से छोटा छोड़ू ना हम बोल के ला बेचली का हम नहीं देखलू हाथ जुगनू फगनू के। गे दैया कहीं नहीं देखली का हम क्या ना अपन देखलू देव छोरा रामफलवा छोरा हमरा कहलक कोन बौआ पोता कहलक हम बजा के लाबै तऽ बजा के हमरा पूरा खानदान के लाइन देबो बजा के हम हम ना जुगनू फगनू के हम नहीं देखली ना बुझलियै कि ए सच सच बता मुगिया नहीं तब तो चमड़ा फाड़ देबो ए कोन जुगनू का क्या कहलक हलक तऽ दैया हमरा खाली बजा के लाबै तऽ जाउ तऽ के ले कहलक रामफलवा बेटा निरा हाँ हाँ बजा हम खसी बचलियै तो ना अहाँ नहि बेच दिए उ खस्सी वाला ए खसी नहीं रे खसी नहीं जुगनू जुगनू हमर हाँ जुगनू के हाँ। बेच देलक ए अना अहाँ कहै छियै नहि बजू नहि बजू चुपू चुपू। कथी कहै हो? कहै नहि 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 कहै लए बसिबा कहीं के नहीं मारि देलक हे बाबू। सीआईडी में रहे सीआईडी में रहैया ए एनर बात करना हमरा से कथी? कतऽ गेलै हमर जुगनू बता ककरा जरे बेच लेली से कह भाग गेल भाग गेलै हाँ चमड़ा फाड़ तो भाग जेबै हमरा अथी घर से ऊपर हमरा तऽ हालत बिगड़ल जाय हमर केन्हर गेलै हमर जुगनू कोन सा ए, रास्ता तो बता हमर कोन केन्हर गेलै बेच ले ले गेलै साइकिल वाला ओतऽ ये जाय हुआ नहीं साइकिल वाला उ बोला जाइ छै हाँ दे छोड़ पे जे हम भागि जिए कोनो छौड़ा लका तऽ कोनो परवाह नहीं है आ एकरा जुगनू के बेच देलिए तऽ भगे है ल घर वाले ला भगे है ओकरे ला भगे है हे, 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 हो बकरी वाला ये हमर जुगनू है उतार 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 एक मिनट एक मिनट कनि टांग फँसि गेल है एन्ना के बैठ अब गई ठीक छी ने गाय हे ठीक छी ने ठीक छी ने की बात छै हे हे हमर जुगनू हट हमर लाबा ए जुगनू फुगनू नहीं करा तो दे दे या जुगनू हे ए, तू खेल के हमहू खिलाड़ी तोरा से 20 खिलाड़ी कथी बजे हमर जुगनू को उतार ई बात हमरा खोल के कह दे की बात छियै हमर अतः सामने में आबो देखो हमर हाँ। जुगनू ह हमर घर वाली तो आप बेचल कर ना तोहर जुगनू ह फुगनू ह आ शीत ह कुछ हुआ ए सीरीज ना जुगनू है हमर ई जुगनू आब हमर ए मुंह संभाल के बात चार करी हजार हमर। रुपया गिनने छियै तभी हमर छियै 4000 तू ला ना रुपया हमरा से केहन मुरुख है भाई ई सामान जे हम कीन के लावलियै हाँ। से ई हमर ई हाँ, तब। आकर हम जे दाम कहबै से दाम लगता अकर दाम ए सुन भाई, हाँ। कते में लेबा 8000 रुपया लगता ए 8000 4000 नहीं 4000 में देवे ला काम कहा अरे जे पाई तू हमरा जुगनू को उतारे ना यो, जुगनू फुगनू बात खत्म कीजिए जुगनू फुगनू बात खराब है पैसा है जेब में 8000 रुपया है तो मिलेगा जुगनू, है, नहीं तो मेरा हो गया हुगनू। गए रुक कखनो। हाँ रुका, हाँ रुका, अभी रुका, हम अबै छी घरवाली से एना किया पैसा करै लऽ छौ भाई? हे रुका तो जुगनू के लऽ नहि जा सकै बुझाय छौ। एकर दिमाग तिमाग हमरा बुझाय खराब भऽ गेलै आब। खराब भऽ गेलै। हमरा खीस नहि चढ़ाब। देखियौ हमर हमर जुगनू संपत्ति छियै, हम बेचबै नहि बेचबै। हे हमरा बोल तऽ 50,000 मे बेचबै। हमर जुगनू हमरा खबरदार बेसी बुझाय। हे रुका, हौ अबै छी हम अखन जाउ। ककरा बोला के लाबो, ककरा बोला के लाबो? जुगनू के छोड़ा पड़लै हमरा। उमरो हैया देख, या बेचने साले ना। हे अन्ना तू कैला कर छै मर जाय कहले के हौ। हाँ। तू बा आंखो मार छौ हौ। ए भाई आंख मारे वाला एहन अथी ने कर बे मतलब के। आब तोरा कहलियै जे से लेबह। हमर जुगनी के उतारू पड़ले, हाँ पैसा दियो कर। कोन पैसा, कहाँ पैसा हम ले लिए? ए ई ताल में ले बतवा, हमर जुगनू चाहिए हमरा कुछो भी हालत में। अरे भाई जुगनू रहा फुगनू रहा तोरा कहलियै ने। ए फुगनू ने जुगनू हमर। फुगनू के जुगनू ना- छियै तऽ हम 4000 रुपया कैश गिन के किने छियै ने यार। 4000 देलू ना के? 4000 रुपया दियो, दियो ओकरा 4000 रुपया। नहीं, एकर दाम 8000 रुपया, 1 रुपया कम नहीं। में से 1000 उठा लेले, मुर्गा मुसरा आनि लेलिए। हे 8000 रुपया छ त बात करन त साइड लगो। ए, 8000 रुपया त नहीं हो, हो हमर जुगनू है। नहीं जुगनू फुगनू नहीं तो भाई। ए, ये जुगनू ठीक है। हे। हो हो हो, हाँ बकरी जगह। 8000 के चीज है। हो हाँ जुगनू हमरा जुगनू। तो हम कहे की आबे हमरा से अथी ले ले बकरी ले। दाता गेलाही तू हमारा छोड़ क ई खातिर ई मोगी हमरा के लग ई मोगी जे न करे ई हमरा जुगनू चाहिए नहीं तो हम मर जेबो। हमर हमर जुगनू नहीं रहत हम नहीं रहबे दुनिया में। हमर जुगनू तो बाबे लेने जाए गए हमर जुगनू के। और ई बा कही के नहीं तन ले ना मारो खा लेलिए ने, लेकिन अपना काल पान के तो हम हटौलिए ने। ई 100 दिन बन के छल गई बकरी पठरो मारो खा के तो बचलिए ने, गेला ने भने चलि गेला। कहिया काल तो मार खा लेलिए ने, देह में का चोट झड़ि जाए। नहीं लोग कहै छै औरते कोन कोन काम के जे अपना घर वाला से 4 लाठी खाओ ने। 4 लाठिए खेलिए ने, 4000 के चलि एलै ने। आब जाइ छियै मुर्गा मासु खेबै ने तऽ सबके ठोही हटि जेतै हमर।